चलू दोस्त। हाँ, आ वो जो बहरा जो है बहरा, हाँ हाँ, उसको लेके चलेंगे हम लोग। हाँ, काम पे जाना है, जल्दी जल्दी चलो, चलो चलो जल्दी फटाफट। हाँ, जल्दी चलो। हाँ, लेट नहीं हुआ के चाहे मालिक। चलो ना जल्दी। ओ इधर जाए के छे। ओहो, रास्ता पिछला गेली हम। हाँ, चलो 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 चलो, जल्दी चलो चलो चलो। कथी करै छी? ओ खैनी खैनी। अच्छा, खाओ खाओ। हाँ, खाओ, तब तक हम मुत लै छी। हाँ, मुत लै छी हम। केना, अरे कौन रास्ता में जाइ छै दोस्त? एतऽ मुतलियौ, ले मुतले छै। ओने कोइ नहि छै ने? ओने ओने छै कोइ आदमी छै ओने? तऽ एने मुतले छी। एते रुकू, हम मुतले छी। हाँ, नहीं नहीं, चलू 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 चलू। हाँ, एने। ओहो, एने जाके छै। अच्छा, चलू। हाँ, दोस्त के ले ले फटाफट, मालिक के पास जाके छै। हाँ, लेट भए जाइ छै। चलू चलू। हाँ हाँ हाँ, दोस्त के लेके जायब ना, अकेले थोड़े जायब। हाँ, चलू, कोनो बात नहीं छै, चलू। तेहन समय भऽ गेल छै। चल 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 चल। एकटा लेबर नहि भेटै छै आइके डेट मे। ओ कहलहुँ जे कनि सेरसो छलै। प्रणाम बहन जी, गलती हो गया, आपसे टकरा गया गलती से, गलती से। ए भाई, तऽ सबटा बहिरा नहरा आते आबि गेलै। ऐ। पोल छै आगाँ, नहि देखै छहक? पोल छै। हाँ। ए अंधा केकरा कहै छी तू? अंधा तोर बाप अंधा, तोर खानदान अंधा। हमर चील के निगाह छै, अंदर से हम देख लै छी। पोल छै, हमर समझै छी पोल छै। ए, एकरा समझाबै ने महाराज। पोल छै, हाँ। छै अनहरा, की कहबै एकरा नीक? हाँ हाँ, कथी कथी कहै छौ? सेरसो छलै काटे के, पाकि गेल हे। ओहो, सरसों काटे के छै? हाँ, काट दे काट दे, टेंशन नहीं लियो। अहाँ बुझा देबै तब। हाँ, हम एकरा बुझा देब। कथी करे के छै, बोलू ना हमरा। काल्हि जे छै ने, काल्हि सुबह में, हाँ। काल्हि सुबह में सरसों ही हमर पकि गेल, ओकरा हाँ। काटि दिए के। हाँ हाँ हाँ। आबि जेबै ने काल्हि? हाँ, एकदम टेंशन मत लियो, कल हम आ जाब, अहाँके पूरा काम कर देब। हाँ, ये नहीं छै। हाँ हाँ, हाँ। अरे ठीक आ, टेंशन नहीं लियो, सबटा काज भे जायत अहाँके, कल पूरा काट देब। आ टेंशन नहीं लियो। आ पाइ कते देब से कहू अहाँ। अरे महाराज, एतऽ छियै। हाँ, एतऽ छी। ओहो, अच्छा, कतौ रहे हमर चिल के निगाह जे हम देख लै छी। अहाँ एतऽ छी, हमरा पता छै। अहाँ टेंशन नहीं लियो, अहाँके सब काज भे जायत। भाई चोरी के शुद्ध छै आन रखे छै, हम देख लै छी। आ, केने छै? कहू। केने? सुनू ना भैया। हे। कहाँ चल गेली? काल्हि सुबह में जे छै ने, हाँ। से दुनू आदमी आबि जायब, कनि सरसों काटि दू, जाउ। अच्छा, ठीक छै, जाउ, ठीक जाउ। छै, ठीक छै, भेज हाँ, भेज। भिनसरे। नहि, हमरा नहि, नहि, काटे के हाँसू से। हाँ। नीचा से काटे के है सरसों। सरसों फिटिंग, काट काट काट। ए, आ। हाँ, जाउ। समझ गेलै हम। हाँ, तऽ काल्हि, तीन आदमी काल्हि। छी, तीन आदमी। दोस्त दोस्त, कहै छौ कि ओकर काटबे के छै, सामान सब काटबे के है, तऽ ओ जोन करेला चाहै छौ, जोन जोन। अरे दू आदमी तो छा ने, एक एकटा के और लऽ ले, तीनटा से आबि जेबहक, भऽ जेतै काल्हि। कतऽ छी दोस्त? एतऽ छी? ओहो, हमरा बुझायल ओने छै। काटे के, काटे के, एना एना। हाँ, भेजा जाओ, के जाओ, सुनियो काल्हि ना, सुना। हम सब तीन आदमी छी, तीन आदमी। ठीक छै, बुझि गेलियै। हाँ, तीन तीन आदमी छी हम सब। हाँ, एगो ए, एगो हम, एगो और हमर दोस्त छै, जाइ छी ओकरा आने ला। ठीक, ठीक। अहाँके काल काम हाँ। भेजा, टेंशन नहीं ठीक लियो। छै, काल्हि सुबह में आबि चलू। जायब। तो चलू जल्दी, चलू चलू। आओ, आओ। आ दोस्त, कहाँ छी हौ? ई साला ई नेता सब रास्ता एते गड्ढा बना देल छै रास्ता ओने। ओहो, हम नीचा चल गेलै की? ओ बुझाइ छलै हम रोडे में छलै। नेता सबके हम अखनी गरिया देती सार, रोड नहीं बनेते। चलू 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 चलू। छौड़ा सब अखन तक नहि एलै हन काम करै लए। कतऽ रहि गेलै दुनू अन्हरा गूंगा? ओकर इंतजार करैत करैत हमरा एते टाइम भऽ गेल। चलो ना, ओकरा खोजे के छै। अरे मालिक के पास जाके छै, ओकरा खोजे के छै। चल ना, खोजे छी। गारि क्या पड़ै छै हमरा? एकदम गारि पड़ैत रहै छै। अब तू यहाँ छी? हँ। अरे तोरा जाइब ने काम करेला मालिक के पास? बड़ा कथी? देर भे गेल। अखन नहि खायब, हमरा भूख नहि लागल यऽ। अरे साला खाली खाए ला बात करे छै। ओ, काम करे ला जाके मालिक लग? हाँ हाँ हाँ। चल न तऽ हमहूँ मुँहे धोइते जाइ अरे छलियै। एकटा बात सुन, एक जगह काम भेट गेलै हम सबके, तीन गोरा आदमी के काटे के वाला काम भेट गेलै। हे बे, अखन तऽ झाड़ा फिर के एलहुँ हन, तऽ अखन कतऽ जायब अरे हम? साला बहिरा हमेशा खाली अपना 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 गांव के बगल में। काम है कोनो और? हाँ हाँ, पैसा दे दो पैसा। पैसा नहीं हमरा घर क्या पड़ैया बार बार। अरे साला बहिरा गार नहीं पा रहे छोड़े तोरा रे, पैसा दे दो पैसा और काम करे के ला छे ना। उठा। हमरा लग नहीं है पाई, हम कतऽ से देबो? हे भगवान, अरे साला ओकर काम करके दे तब ना पाई दे तो रे, ओकर काम करे के है उठा के सब। एकरा कहीं चुप रह जाता मार देबे हमरा, कहीं चुप होइला। तू समझा, तू समझा के। धान काटला जाए के है तब? ओ सब अरे साला बहिरा ओकर सरसों काटे के है सरसों। देखी कान में आबि के गारि पर हम बड़ में मारबे का समझा ली। बहिरा सरसों काटे के जाए के छै सरसों। एगो देते जो तो बजे किया छै, हम कोनो बहिरा छी? अरे साला हैं? बहिरा तू तो साला कते बड़का बहिरा छी से हम बुझै छी। हाँ, ओतऽ जाए के है काम करे ला, चल। अरे ओतऽ बाद में काल, आज मालिक के पास चलू। पहले मालिक लग जेबही, चल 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 चलो चलो। साला ई दोनों टा के चक्कर में कहियो साला हम पगला भेजे। कहलियै आइ जे जाइ छियै मीटिंग में हाँ बाजू। तऽ साँझ खन चलि अबै ने। लेटो लागि सकैया, कनि रेतो राइतो हो सकैया। से तऽ पटना से आबऽ में तऽ जानबे करै छी, जाम ताम लगैत रहै छै, कोनो बात नहि छै। हाँ कहलियै एकटा चीज, एकटा काम से अहाँके कहै छियै, दोसर काम से अहाँ निकालि दै छियै। कहू ई नौकर चाकर से किछु हुअ वाला छी यौ? ते करबै की, आइ काल्हि नौकरो चाकरो नहि भेटै छै ने, ई तऽ भगवान से शुक्र मनाउ। नहि भेटै छै तकर की मतलब? हाँ कि कोनो आन्हर नौकर राखि लेतै, कोनो बहिरा नौकर राखि लेतै? कनि हमरो तऽ बाजऽ दिअ, एकेटा नौकर के खर्चा में दूगो नौकर काम करैया, सेहो तऽ कम से कम ख्याल रखियौ। हमरा तऽ लगैया जे काम के ने काज के आ दुश्मन अनाज के या। हाँ से तऽ अछि, लेकिन करबै की? बहिरा के कहै छी किछु तऽ करै छी किछु, आन्हरा के कहलहुँ उम्हर इशारा केलहुँ तऽ उम्हर देखलक। हमरा बुझैया कि हमर सबके टहल टिकोला करऽ लायक तऽ नहि छी ओ सब, पेट कहुना भरि जाइ छै हाँ, आ तऽ से दिन तऽ छै। दिन गुदस्त करै छै। तऽ करबै की? आ दुनू गायब छै, अन्हरा बहिरा दुनू। अच्छा दुनू गायब छै। आब अहाँ कहू, अहाँ चलि जेबै मीटिंग में? हाँ। हाँ, हम असगर एतऽ रहबै, ई एकटा नौकरानी छी, ओ केम्हरो होतै अपन एते बड़का हवेली में केम्हरो काज करैत होतै। की करबै, रहितियै काम ताम फरमा दितियै ओकरा, ई कऽ ले उ कऽ ले, नौकरो नौकर जकाँ हुअ के चाही ना। नहि से तऽ ठीके है। उमर से आबू, उमर से आबू तऽ देखबै गाँव में चाहे केम्हरो शहरे से काज उज करऽ वाला कोई नीक भेटत तऽ नेने आयब। आ एकरा दुनू के की करबै? की करबै, छोड़ देबै, चलि जेतै घर चलि जेतै। ई अन्हरा बहिरा के रह की करबै की से कहू ने पहिले। हाँ देखियौ एतऽ मेन छै जे अहाँके कम खर्चामे दुनू काज कऽ रहल अइ, खेत पथार दुनियादारी गाछी कलम सेहो तऽ छै ने। ये तऽ अन्हरा बहिरा करतै की? कनिया। ए दीदी बैसू ने ऊपरे। ठीक छी, ठीक छी। की समाचार? ठीके छै। चाय बनाबी? ना कनिया, अखनी खाना बनबाबै छी। ना। दुखनी दुखनी छै। हैया बिल बड़की की बना? बहरा की करै छै? गौशाला में चलिए, हम गोबर उठबै छलियै। की गोबर भेल छै? उठबै छलियै? हाँ। कहलियै कि गोर लागै छी दीदी। ए, खुश रह। कहलियै गोबर उठबै छलियै? हाँ, हाँ, रह, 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 खाना खा खा। खाना खा के एलियै। कोनो बात नहि छै। मालिक खाना खेलखिन हँ, थारी दूरी देखले हन? थारी तऽ हम धो देबै, लेकिन मालकिन एकटा बात कहू, हाँ। ई दूटा जे आंगना बहिरा के धो देने छियै, ई खेत में जाके कथी करत? सबटा मिरचाई के गाछ उखाड़ के फेंक देले हन। अखन हम जाके ठीक करके वहे कहै छलियै तखन से, वहे गप कहै। कई मोट मोट मिरचाई भेल छै, देखी सबटा गाछ उखड़ल छै। जाओ, अहाँ विमुख काम कऽ करू। देलकै। जाओ। जाइ छी। जाओ। कनिया। आ देखू, हम बेसी नहि बाजऽ चाहै छी, अहाँ आबू ओतऽ से मीटिंग में से। अच्छा। आ देखियौ दूटा नौकर। एकर दुनू एकेटा के हमरा नीक भेटतै ने जे घर के पूरा बोझ उठा सके, एकेटा नौकर हमरा। आ या कर एकटा घर में हमरा करऽ वाला ई नौकरानी छिकते है। छै। हाँ छै। ये भऽ जेतै। ओहे बात ला तऽ हम हम निकलू, जाउ हम। जाउ ने। अच्छा ठीक छै। सवेरे सकाल चलि आयब। हाँ हाँ ठीक छै, ठीक छै, सवेरे सकाल आबि जायब। आउ ने दीदी, आउ ने, कुर्सी पर बैसू ने। कह चलि जाइ छथिन अपने मालिक तऽ मोन नहि करै छै। ओहे बात ला तऽ हम। हाँ। अरे कनिया। कहू ने। जे काम हमरा से होतै से न करब, जे काम नहि होतै से केना करब? केना कऽ लेबै? आँय? हाँ। अहाँ जे नौकर छियै धैले से ओ आनरा बहिर ओ बताहा आनरा, ओकरा से कथी होतै? वएह मालिक के कहै छलियै असगरे दुखनी पर पड़ि जाइ छै बुझली, घर के तऽ चौका बर्तन करते छी आ बाहरो के करऽ पड़ि जाइ छै। नौकर जे दूटा रखने छी तऽ दूरा दरवाजा ला ना, खेत पथार ला रखने छियै ने। ना। एकटा अन्हरे छी, एकटा बहिरे छी। नहि बुझलियै, पाइयो दै छियै मंगनी तऽ नहि खतै है पाइ लै है खाइ है चाय नाश्ता सब लै है पैसो दै छियै तऽ नीक लोकके केना राखब जे काम अहाँके होत ओ अनहराके बुझियौ कुछो देखाइत नहि तऽ हम तऽ कहै छियै गे बाबू कथी काम करतै आ बहिरा कथी कहतै नाम तऽ करतै ई नहि आँय हम नीक लोक छी नीके बात कहब कनिया अहाँ से हमरा कनि साठ गाठा करियै तऽ दाम दे दै छी कहै अहाँ तऽ हमर उ बहिना छी जे हमरा पेट में कए बेर गुरगुरी होइया से अहाँ से गप करै छी कोनो बात अहाँ से हम कहि दै छी कि नहि कहि दै छी अहाँ हमरा से कोनो बात छिपै छी भले दुश्मन सब जरैत रहतै लेकिन हम अहाँ एके छी। एके छियै की कहलियै कहलियै सजमन के तरकारी केलियै या केलियै दो अखन खलियै नहा कऽ गोसाई कऽ खलियै आ कहलियै जा ओहे कह कहलियै हटा दी नीक नौकर के पकड़ू हाँ वएह सोचै छी मांगन थोड़ी खता पाइ नहीं है तऽ पाइ लए तऽ नीक नौकर के पकड़ब जी ठीके अहाँके नजर में दीदी नहीं है करबो नौकर हाँ एकोटा जे नीक हमरा खूब बलंठ खूब नीक होशगर भेट जेतै तऽ दूटा तीनटा नौकर रखैके हमरा कोनो जरूरी नहि एकटा घरमे दुख नहि करतै आ बहरा में ओकरा रखबै दूरा बच्चा खेत पथार हमरा नजर में है एगो छौड़ा बुझलियै ओ छौड़ा काम सब करे तऽ बड़ा की बड़ा की एह जे तनी खूब बड़ा नीक लागत की होतै काम लेकिन करत हमरा ओकरा से कुटमैती कर छी जे काम से मतलब है काम से आ उ देर रात पाँच कट्ठा तऽ कामे नहि करतै कामे नहि करतै तऽ की होतै? के लिअ। आ अथियो में चाही दाइयो ने बुझना चाही ना दाइ नौरी में एखन रह दियौ ओखनी हाँ एकेटा रह दियौ जरूरी जेहन होतै ने हम अहाँके कहि देब कनिया ध्यान दे एना देखबै दीदी अगर नीक होतै रेतेवर के हवेली में नौकरानियो ने सुंदर हुआ के चाही हाँ की ओ हमरा अगर मिलत न हम कहब लेकर आयब कहली कि जे ध्यान देब जे बात कहली निकालू हाँ। न तऽ अहाँके तऽ ओ सोहे कर अहाँ दीदी ओहि दिन कहने रहियै ने हाँ। ताहि दिन से हमरा माथ में बैठ हमरा तऽ अहाँ जहिया भेटै छै तहिया हम कह दै छियै अहाँ कोनो दुश्मन छियै आँय रे हम दुनू तऽ तेहन बहिना छी जे लोग देख पड़ोसिन झक तऽ अहाँके पेटमे हम छी हमर पेटमे अहाँ। भाइये सब मुँह मुँहे टिटी पोपो कऽ लेतै बात अंदर ठीक छै कनिया जाइ छी ठीक छै। हजार के गुंडा सब ठीक आय फेरू ठीक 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 चलो चलो तो मान जाल के चलो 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 कोनो दिक्कत नहीं छै चलू खराब हो देखिए तो ई सब ई इलेक्ट्रिक वाला जहां तक पोल गाड़ दै छै कहू तो रास्ता घाट में ई सब पोल गड़वा के छै रे। साइड में गाड़ती है रे पोल बजै बीच में खटिया। इलेक्ट्रिक वाला पोल गाड़ दै छै रे हैजा वाला टुनकी वाला तो काली माँ दुर्गा माँ के भोग में दियो रे अंधा रे देखाई ए केकरा अंधा तू अंधा तोर बाप अंधा तोर खानदान अंधा तोर पूरा चौड़ी का अंधा ए, रे निकुता के चल हाँ। देखाई नहीं दे केने छै हाँ? तू कत रह हमरा लगा तू एते एते करिया एते करिया देह में किया टच कैले हाँ? छोड़ूंगा नहीं फाड़ दूंगा मार दूंगा काट दूंगा के दोस्त के छै के छै बाप रे बा गाड़ी केन केन पढ़ैया गाड़ी पढ़ै छै अरे गाली नहीं दै छौ गाली नहीं दै छौ ई हमर दोस्त छै ना गुंगा छै कहै छौ कि हमरा से गलती भए गेल अरे बाप गलती तऽ तू कैले हम कैली रे हाँ। गलती तऽ तू कैले जे हमरा धक्का मार देले केना हम धक्का मार गेलै हाँ? ओ नहीं चाची हमरा गलती भए गेलै कि जे हमरा लगलै कि जे कोनो इलेक्ट्रिक वाला पोल लगा देल छै बीच में हम ओकरा से टकरा गेलै शायद। देख के चलल कर हमी छियौ तऽ छोड़ देलियै दोसर रहतौ तऽ रेप केस में ना गलती भए गेल चाची माफ कर दियो आ दोबारा एने एने नहि छियौ हाँ चाची गलती भए गेल आ दोबारा ई गलती नहीं हेतै ठीक छै आज केकरा मुंह देख के निकलल छी दोस्त सबसे खाली टकराबे करै छी चलो जल्दी चलो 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 बाप रे बाप कते टाइम भऽ कहलहुँ गेलै बैसले छी एखन तक अरे ई नौकर सबके चलते बैसल छी देखियौ आ ट्रेनो छूट जायत हमरा कते टाइम भऽ अहाँके गेलै बैग तक पैक कऽ देने छी कहलियै सुन ना हाँ मालकिनी कहू मालिक के जे खाना वाला टिफिन भेल छलियै से धऽ देलियै झोरा में सब कुछ धो के धो देल छियै चूड़ा उड़ा सब भूज के धो देली हन तऽ निकलि जाउ ने नौकर जगह कनि दबते नौकर जैते सब रहै अबै छै ओकरा सबके काम ताम समझा दै छै कतऽ की करबाक छै खेत पथार में गाछी वृक्ष में देखबाक छै ओकर बाद हम निकलि जायब छै। लिअ ठीक छै तऽ दोस्त एगो गाना सुना ने गाना सुनब हाँ गाना गाना गाइयो ठीक छै बादो में खा लेते पहले गाना सुने छी रास्ता में परदेसी परदेसी जाना नहीं जाना नहीं मुझे छोड़ के ओ मुझे छोड़ के हाँ, परदेसी मेरी यारा एम्हर कतऽ जाइ छी? एम्हर चल ने एम्हर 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 एमर एमर हाँ एम्हर चल ना मालिक के घर आबि गेली हाँ हाँ आबि गेली अच्छा चलू भूल न जाना केने छी दोस्त हाँ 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 हाँ